एलै चौरचन पाबनि बड़ा भारी, हम जाइ छी ससुरारी, सासुरे से हम जीबै छी, तारी पीबै छी, ललका पियै छी। बजर खसा, बजरा खसा देब हम तोरा। तारी पिएब अखन चौरचन पाबनि के दिन छै, तारी पिए छै, ललका पिए छै। गे मगी, तें तऽ एखन तक हम बर्दाश्त केने छियौ, ओनाहितो एक बम्मा जे पी लेतियै तऽ एकदम बम बम करैत रहितियै, बम बम। से तोरा पता छौ? आँय? हमरा नैहर जाइ छै पीपा के ने जे से कह दै छै पाबनि के दिन छै। तें ने गम खेने छी हम गे। हाँ। जें पाबनि है तें गम खेने छी। ओनाहितो जखनते तोरा नैहरामे हम प्रवेश करै छी तखनते मन होइया कि सबके गरिया के एकदम राख कऽ दी। आँय? हाँ। सबके? हाँ गे। सब अहाँके मजाक हुए लागत सबके गरिया? तऽ मजाक हुआ लगतै नहि, सासुर के जतेक छौड़ा मोड़ा मिलते हाँ। सब तऽ सारे लगते ने हमरा गे। आ आँय? छौड़ा मोड़ा में ससुर नहि लागै छै? अरे ससुर जे लगतै से। हाँ। आँय? ओनाहितो ससुरो लगतै तकरो मन हेतै तऽ दूगो गरिया सकै छियै। हे, एहन बातो नहि बोलि सकै छी। ए ओनाहितो तोहर बाप जे गछने चलौ से अखन तक नहि देलक हमरा। आँय? चल। हाँ, जाओ, जाओ, बूढ़ अब तऽ चल, गछल वाला सामान चौरचन नहि पाबनि खाइ। एहि बेर तोरे नहिरा में मना बढ़िया जकाँ रमन चमन से। हाँ, तऽ सही ढंग से चलो। की रही तुम मंदा हो गेलै। बाबूजी। हाँ, नीके। गोर लगै छियनि, गोर लगै छियनि। और सब बढ़िया छथिन? हाँ हाँ बढ़िया छै। एलियै हन हिनके ओतऽ चौरचन पाबनि मनबै लए। और बढ़िया बात छै एलियै हन से, ई तऽ खुशी के बात छै। ओनाहितो हमरा सबके नहि ने होइ है चौरचन पाबनि, नहि होइ है ताहिके चलते एलियै हन। ठीक भेलै, ओहि लए एलियै तऽ हमरा बहुत खुशी भेल। ताहिमे चौरचन के पाबनि छै, एक साल पर होइ छै। हँ तऽ चलौथ ने, चलौथ ने घरे पर। घर पर की जायब, कनिया सब छै तऽ ओतऽ जेनाइ थोड़े अथी भऽ जाइ छै। हँ से तऽ सही बात, बेटी पुतोहु लग कनि रहनाइयो तऽ कनि। जेब अहाँ लग हिये रहब, हँ? टाइम भऽ जेतै ने, आब जेबै थोड़े देर मे जेबै, बंद तंद कऽ के जेबै। हँ दोकान बढ़ा देथिन आ तकर बाद चलि एथिन। हँ। तऽ कोनो तरहके दिक्कतो छै हिनका? अखन तऽ दिक्कत नहि यऽ, मानदान तऽ खूब करैया। करै है ने हिनकर पुतोहु सब बढ़िया हँ। जकाँ मानदान? मालिशो केलक, अथियो सब केलक, सब चीज करैया। खाना पीना में दिक्कतो दै है? नहि नहि, खान पियन में नहि दिक्कत। नहि नहि? नहि नहि, कोनो अगर दै है तऽ हमरा कहू, हम जमा भेलियनि हिनकर ना। हाँ, से तऽ अरे भेलै। सबटा बात कहबै, किया दै है बुढ़बा के दिक्कत की? हाँ बाबू सही कहै छथिन। तऽ बाबूजी हम चलै छियनि तऽ। एकी गो दिक्कत यऽ हमरा। कथी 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 दिक्कत? जहिया से हमर परिवार मरि गेलै तहिया से ओहि टेंशन से हम के अथी छी। जे मरि गेलै से मरि गेलै, अब ओकरा बिसरौ, पूरा गोर भऽ गेल। बिसरौ। आँय, ई कोनो कौआ के जी खा के आयल छथिन से ई जीथिन एहि दुनिया में? अरे एक ने एक दिन तऽ इहो चलि जेथिन टींगा बिदोर फुलवरिया। आँय, अरे हमहूँ एक ने एक दिन चलि जायब। ओनाहितो हिनकर 70 साल तक उमर भऽ गेलै, 70 साल तऽ राज करबे केलखिन एहि दुनिया में। मोन होइया तबो ओनाहिते एंजॉय ली। है। बूढ़ भऽ होइ गेलै, छै कहै तैमे नहि छै। पेट में आंत नहि, मुँह में दाँत नहि, आ अहाँ ए, मान ताकैत की रहै न छी। मानतै? ओनाहितो चौ हिल गेल है हिनकर, सबटा चारू चौ हटि गेलै आ तब एहि आर पर बात करै छथिन। बाप रे बाप। चलै छियनि, चलै छियनि। ठीक छै, ठीक। हाँ आबि जेथिन कनि सबेर सकाल। गे दाय, गे दाय, अखन गेलै दीदी, एक जुग गेलै सामान लाबे ला, अखन तक नहीं लेके अयलै हँ। अकेले हम चूल्हा लग बैसल बैसल बेकल हो जाइ छी, बेकल हो जाइ छी। आँय बुझौ तऽ सोचे के चाही ना कि हमर दियादनी घर पर अकेले यऽ। आँय सवेरे सकाल जाओ, अखन तक नहीं अयलै। हमरा कथी है, हमरा ला के देतै तऽ करबै, नहीं ला के देतै तऽ नहीं करबै। छोटकी ओते जे बजै छी, कोनो हम बाजार जाके बैस रहल छलियै? आँय जते अहाँ बजने छियै, सुति रहल छलियै कतौ? आ राशन के सामान कतऽ धऽ देलखिन? डाँड़ पीछे टूटि गेल अपने। ये की कहै छी? आँय? राशन के सामान कहाँ रखलखिन हँ? राशन के सामान बुढ़वा लग में राखि देलियै दोकान पर, बुढ़वा अयतै तऽ लऽ कऽ अयतै। अते भारी भऽ गेलै सामान, बुझियौ ने सबटा सामान लेलियै गऽ, घुमि घुमि कऽ लै लेलखिन पड़लै। पबनी के सामान सब? और तऽ कथी, ई देखियौ। निकलखिन लियलखिन, पथिया लेलखिन हँ? हाँ पथिया लेलियै। कते के पथिया देलकन हँ? धुर जा, दै छलै पहिने 100 रुपया 150 के, आ पता कते के देलकै ये? 250 के देलकै ये ई। 250 के? 250 के पथिया। गे दाय, गे आ दाय। 20 रुपया 30 रुपया ई कोई कोन तरी पूछे ने कोई। 20 रुपये, 20 रुपये। आ से 50 रुपये। 50 रुपये। 50 रुपये। आगि लागल है सामान में। ये लोग पाबनि तिहार केना करतै से कुछो नहीं। पबनी के समय है दीदी, बुझलखिन, ताहि दुआरे सामान सब महंगा दै है। देखियौ ने टाबर में दूध टाइम लऽ लिअ। लेलखिन। ई कते के देलकन हँ? धुर जाउ, कहै छी ने सब सामान बड महग, बड महग दैया के दैया। निकलखिन लियलखिन सामान। मूली जे कोई पूछो नहीं साग सब्जी में, आ से के दैया के 20 रुपया के हेतै। 20 रुपया के तऽ सस्ता देलकन हिनका सस्ता देलकन है है कि काल्हि खुना बाजार में पुछले छलै 60 रुपया के मुरई बुझ ये की कहै छी सबटा सामान बड़ा महग भऽ गेल है देखै छियै ई बधी उधी विध बात के सामान छै संरक्षण आ कखनी राशन के सामान लेथिन आ कखनी हम बनेबै बताथिन तऽ ये कनिया ये जखन लग बजे तखन देखिए हे एने पाबनि तिहार के हर सामान ये हर सामान ये सब बुझलियै ओहिमे ना धऽ देथिन ना। सबटा अहाँ नीक जकाँ राखब कियाकि हमरा डाँड़ में अबू बानी है हमरा बुते नहीं होत कुछो किया कथी भऽ गेलनि हिनका चलते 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 डाँड़ पीठी टूटि गेला कहै छी कथी भेल एक ने टेम्पू करलखिन हिनका जरूरी छलन चलनाइ आँय? एक एक रुपया समझे के रखै पैसा की फ्री में आबै छै ओते पैसा के तऽ हम सामान लऽ लेती कोनो आँय अच्छा ई चिंता नहीं करत हम खाना बना लेबै ई टेंशन नहीं करथिन सेब हमरा संतोला रहत। सबटा है सबटा पाबनि के है कि देखबै ने कि नीक जकाँ रखब हाँ नीक जगह रखबै ई रखत ना हम धइ आबै छियै घर में धोए आब हँ रखत ल ल ल दैया के दैया सबटा पैसा उठि गेलै निकलथिन सबटा। 2500 रुपया लऽ कऽ गेल छलियै हम 2500 सबटा इएह सब अथीमे उठि गेलै यऽ कोई कहते कि 2500 के सामान सामान है महंग है, पबनी के समय है तो आ नहीं कहलियै महंगा एकटा रहतन। नीक चूड़ी लेब से चूड़ी नहि हम लिअ सकली आओ भौजी छियै भौजी या देखो दाइ, चुनमुनिया दाइ यै अरे अलिया। हाय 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 जा, खुश रहो खुश रहो बैठू गोर बैठू लगते हैं। अच्छा नीके रहू नीके रहू कोना कोना आबे के भेलै ओते साँझ क आहा कोना कोना आबै के भेलै हाँ ये छोटकी गोर लगै छियै नीके रहू नीके रहू ये ये दाइ यै आ तऽ बैठू जतऽ अरे पब्लिक के सामान सब एना के पसारि के रखने छी एकरा उठा के राखब कहलियनि घर में धइए यार धोय आउ तऽ मुँह की तकै छी धोय आउ ना अखन आनबे केलिए की ये में पाहुन अखन हाँ, बाजार अभी से लाइबे एबे केलियै। केलियै यऽ। बुझा। एबे केलियै अखन ते की करै बैठू छी दाइ चौकी पर बैठू डाँर पिट्ठी हमर टूटि गेल यऽ बुझियौ की कहै छी भौजी की कहै छी और दाइ अरे और सब हमरा केना छै? सबके ठीक छै चौरचन ना? पबनी नहि ने होइ है बैठा दै छी ताहि के लायक के हम अहाँ ओतऽ एलहुँ हन कहलियै सासुरमे तऽ हेबे करैया चौरचन ये दाइ पबनी बड़ नीक केली कि अहाँ आबि गेली हमरा ओतऽ बुझलियै ना आब ओहिमे तीनू ननद भुजाइ रहबै मिल मिल के सबटा काम धाम करबै दीदी की कहलियनि कखन तक बुढ़बा आबै छन ये हमरा की पता हमरा की पता कखन बुढ़बा अयतै कखन हुनका मन होतै दोकान और बंद सब करतै। भौजी ठीक छियै ना ठीके छी हम ये ठीक छी ओए भाई, तू गुस्से केरा न गे एलिए आ ना तू तो और भाई सुठिया के चल गेली ओकरा तऽ कथी होयत हमर भौजाइ छै तऽ हम नहि बैठू सकियै तोहर भौजाई हो हमर सरहोजनी लगते से नहीं तोरा पता छौ सरोजनी रहतौ तऽ की होइ? साला कहीं के सरोजनी से की उठा के खा लेब की अरे आँय? बाप रे बाप तो उठा के देबै तऽ खाइए लेबै ना देखियौ से के केना करे देखियौ हम ने ये देखै छियै हँसुआ नहि तऽ ये। जल जल लोकके देखतौ तऽ ओनाहिते चलू ना कतऽ पंखा में पंखा में की आया हाथ में है पंखा अरे ऐसे हवा नहीं लागे छै हम्म। चलू ना कूलिंग हवा खेबै पंखे में ना कतौ नहि जाइके है चौरचन पबनी काल्हि है काल्हि सब कथु करे के है अरे आइए चलू ना हाथ उठा लै छी अपना दुनू गोटा नहि लागे अहाँके आँय? जो जो लोक सबके देखतौ तऽ जेना लागै छै रिक्शे बहत रहत। बहु नहि नीक लगैया नहि नीक लगैया बहु आँय हे, एते सुंदर सरोजनी रहते तब तऽ बहुत और फीका लगते ना एकर मने रहै रहै छै। सब दिन के तेहन रहिए गेल कनिया हाँ बाबूजी खाना बनि गेलै हाँ बाबूजी भात चढ़ल है दालि तरकारी बना के धऽ देने छनि कनी काल आरो बैसथिन हुनका हम खाना दे दै छियनि एते देर में टाइम किया लागैया फेर हमरा तामस नहि चढ़ाथिन कहि दै छियनि जा सामान जा लाबऽ जा एक जा दिन जा गेलखिन। आ आ कथी कहै ला छथिन लेट किया भऽ गेलै कथी ला तमसाइ छी कथी ला तमसाइ छी अहाँ आँय? अरे नहि तमसाउ बाबूजी हाँ बनै छै खेबे करथिन तऽ अरे आब कतहु जाइके है की से तऽ नहि जाइके यऽ बन तन दोकान के कऽ देलियै आबि गेलियै आउ ने चौकी पर बैसै छी नमहर आँय आउ ने कनि खैनी तनी खा लै छी कनि हाँ इनका तऽ आदत छै से तऽ खैनी सही तनी बात खाइ कहलखिन बैठ जाइए दथिन दथिन एक जून हमरो दथिन दिअ नमहर लगाउ या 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 एलहुँ एलहुँ कनि बाबुओ जी से गप सड़का कऽ लै छी आओर सब ठीक छै हँ हँ बाबूजी आओर सब तऽ बढ़िआँ अहाँ छै एलहुँ तऽ हमरा बड्ड खुशी लागैए हम अपने आइ भरो दिन खुशिएमे छी हँसिते छी आइ भरो दिन कहलहुँ सासुर जाइ छी आरामसँ चौरचन पबनियो मना लेब आ ठाठ से दू दिन कनि बैसिके खायब आब जे दिन खाउ ओहि लए नहि छै मना हमरा कमी नहि यऽ भगवान दया घर भरल जते रहै छै तते आओर बढ़िआँ लागै छै हमरा अरे ओ तऽ होइते रहै ओ तऽ देखियौ बाबूजी हँ कहलियै ललका तलका के व्यवस्था नहि छै की गाँवमे? हो जो ना, ई सब की बात छै यौ? छै। तो ओते बजे फोन करबै आ तुरन्त आबि जेतै, नहि तऽ हम अपने जाके दौड़ के आनि सकै छी। तऽ एना करू ने, व्यवस्था करू ने, आँय? व्यवस्था करू ने। अच्छा, भऽ जेतै, ओहि लए नहि छै। भऽ जेतै। अहाँ लए एते हम पीछे नहि हटब। आर दुनू बापूत बैस के आराम से मनोरंजन होइत रहतै, होइत रहतै बढ़िआँ सब जकाँ। हवाक चाही, कम नहि किछु छै, जाय पियैत आ जाउ। ओ नहि तो पाबनिके ताते, पाबनिके चलते हम बाम कसने छी, नहि तऽ एते खाल तऽ रस्तेमे हम तऽ कए बमा पी गेल रहितियै तारी। से तऽ ओहो बड आशिक छी, तऽ नहि तऽ हम आशिक छी, या नहि तऽ ओहो बड। हाँ, लौत लौत आ जाउ। ठीक छै, हम व्यवस्था जा। केने आबत, हम अंगनामे छियै। हे, ठीक छै। अगर मिल जेतै तऽ चोराइए के हमरा इशारा करथिन। कनिया से हमहूँ सब डरै छी, एहि दुआरे डाँटि दै छै, नहि आबै। हाँ, जाउ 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 जाउ, ठीक छै। हाँ हाँ हाँ, कहथिन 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 सर्वजनी जी। की कहू, की होइ छलै फुसुर फुसुर गुदुर फुसुर? अरे की हेतै, की हेतै, ससुर जमायमे की बात विचार हेतै? सब बुझै छी। कुशले मंगले छै कि और कथी छै? हँ हँ, सएह तऽ कुशले मंगले छै। अहाँ छी ने कुशल और सब मंगल? बढ़िया छियै। कन्या के सुधरे सजना वाला जी नहि। तऽ तऽ नहि रहैया। साला कहीं के नहि। जा, तऽ जा, कहऽ के मतलब की अहाँके, अहींके दऽ दू? आँय, पूरा प्रॉपर्टी नाम पकड़ि दू? रानी हो, सावधान तोरे ना बाटे। हमर हाँ। या या ना तऽ घड़ी बीचे बीचे फाड़ि देत। बुझे बुझे, ई मौगी तऽ हमरे दिस की ताकैया। यौ, ओनिये हाँ ही करबै? छोटकी भौजाई के तऽ कोई पुछबैये नहीं है। वो देखियो ना, चुनमुनिया के सटल है। अहाँके तऽ हेबे या श्याम लगमे, आँय? तऽ से है तऽ की भऽ गेलै? होइते हेतै। छोटकी कि- बड़ मन करैत रहै छै लगमे तैयो। सही बात कहलहुँ। आँय? मन नहि भरैया, आँय? की करियै, मन नहि से भरै लग ताहि घुसियाल दुआरे, रहै छी, तैयो नहि मन से भरैया। बतियाइ छी। आँय, कहलहुँ ऐसे के कभी बथानिए पर सुतै लए। की होतै तऽ? कोनो कमे वाला चीज है जे कमि जेतै? अरे बाप रे बाप, अरे तऽ हेबे करतै, हेबे करतै। की भेल? कनि बैसू, हम आ कनि कनि आबै छी, कनि आबै छी। कतऽ से या? लघु शंका कऽ के, लघु शंका कऽ के। हरदम लागल रहैया। लखी। हँ, देखै छी तब काँख तरमे दाबि के। गिलास सब नहि छै? एनाहिते पी लेबै, गिलास के की करब? दूर तोड़े के देखो लेतै कोइ तऽ फेर ओ ने कहतै मर्दाबा के, हिनकर बेटी जे देख लेतै तऽ कहतै मर्दाबा के मना केलिए आ तैयो पिए लगलै। ढारै छी हम। दाइ। हाँ भौजी। कनि हम लेटे छी कि हमरा डाँड़ पर दुखाय है। अच्छा, ठीक छै। जब जब अहाँ छोटकी लए बैठू, बुझलियै? ठीक छै। आउ ये चुनमुनिया, आउ, एतऽ आउ, बैसू। खाना बनि जाए तऽ खाना खा लेब, आराम करब। सब गोटे के नीक जकाँ खिया देबै छोटकी। ई चिंता नहि करत, बुझलखिन ने? खेनाइ पिनाइ हम सबटा खिला देबै। एन्ने आउ ने ये। किया हमरा से दूर दूर छियै ये? नहि। अहाँ से दूर हम कथी लए रहब? के तनी मतलब जेना बुझाय कि से छोटकी भौजाई के पहचानबे नहि करै छै तेनते। तऽ हमरा ले तऽ जेना बड़की भौ तेना तऽ अहूँ छियै ने। कहलहुँ कथी? कि घरवाला लग मोन लगैया? दूर जे, अहाँके बात जुदा ऐसन के निकलत। आइ एना किया बजै छियै? ननद छी तब ने मजाक करै छी। अहाँ लोक दोसरो से मजाक करता? केना मजाक करै छियै हमेशा? नहि तऽ केना मजाक करै है? भऽ गेलै, मजाक कखनो काल कऽ लै छियै। दूर जाउ, अहाँ बड खेलाड़ छियै आ बियाह होइके बाद तऽ आरो खेलाड़ भऽ गेलियै। अहाँ से कम नहि छियै हम खेलाड़, बुझलियै ने? अहाँ जे खेलाड़ बनि गेलियै। हँ, खेलाड़ बनि गेलियै हम। केना? चुप। ए नमा, ए ए नमा। केकरा आंटी उठि गेलै? केकरा आंटी उठि गेलै? एना के केना आंटी? अरे सब काम गले में चढ़ा देंगे, गले में चढ़ा देंगे हम। पाहुन। ई की भऽ गेलै दीदी? से देखियौ पाहुन के की भेलै। पाहुन, आब की भेल या? आज किसी को मर्डर करके यहाँ से जाएंगे। चूल्हा आइयो। मेरा के चूल्हा जले है के देख भाई, कल नटुआ नाच नचने छी अहाँ। भाग, जा। भाग, भाग, हाय। भाग, भाग, नाम गिना रहल छी। भाग। कला ना करी। देंगे। कोई हमरा नहीं बचेगा, जे बेमाथल छथिन कोई बचेगा नहीं। बुझक त बुझ आज जो बचेगा तकरा हम सोचे तक तार देंगे। अपना पी ललका, मेहमानों के पिया देलका। बुझियो त, एना होय के बुझे चाहिए कि नंगा नाच करे वाला लेमान छथिन। अब ये पिया देलकै है पाहुन ये। बात गे दाय, गे दाय। अरे जा चूल्हा चल। ये नटरी त केकरा हाय हाय। नटुआ कनी कोना छै। मिर्गी उठे यार। बुझाइए है। अरे महाबिया कर राज्य में आहा हाय आहा। अरे कथी चारि बेर गेल कुछो की चारि बेर गेल? हाय। जना बुझाइए देवी मनु देवा आ गेल है देह पर। बात तेलते करे। बात हे हट करेगा। हे, कथी हट करत ये? हट करेगा। कथी भेल अहाँके? कथी चारि करू के हैं? भर पाया के पकड़ियो न से के। पकड़ू ना से। राज छोड़ने छी। आप भोटिया मगे दूर चारि थप्पड़, चारि थप्पड़ देना गाल में, दूर चारि थप्पड़ गाल में। हाँ, मारू। अरे पियेंगे नहीं तो जिएंगे कहाँ से? दूर गाल में देना चारि थप्पड़। कहाँ से जिएंगे? अरे भौजैया के लेके हम घर में रही क्या पड़ेगी तुरा? क्या पड़ेगी? घर में रहे। रगड़ के छोड़ देंगे सबको रगड़ के। आदमी ना रहू ना देह में क्या सटै छै। छोटकी पकड़ू ना ये। एकरा पकड़ू ना। ओए नमन, ओए। अरे बा, अरे बा, अरे बा। दारू पी लेना हा। देखल ये बोतल हम देखल वहां पर फेंकल ह। ओए, इधर आओ, इधर आओ। ओए, अहाँ तेहन प्रथित आदमी छियो, इधर आओ तो। हो जा, शांत रहो, शांत रहो। ससुराल में एलियै हन तऽ कुटुम्ब छी तऽ कुटुम्ब जैसा रहू। आ अथी करब न, लेहंगरा बनब तऽ हम ठीक कऽ देब, हम उल्टा बन बाबू देब। पिया के लौलखिन ना, बाबू पिया के लौलखिन ना। बाबू पियल के हाँ। फाड़ देंगे, बर्बाद कर देंगे सबको। ओ बुढ़वा, ओ देखे छ, देखे छ केहन है अपने लहंगरा है लहंगरा। जिंदगी भर पीलक हन, आबियो ने सुधरे है ने मानबो के पिला देलकै। छोड़ू ना ओकरा, पहिले एकरा देखू ना। अपने खराब है तो हम दूसरा के की कहिए, दूसरा के की कहिए? बाबूजी वंश कुल्हाड़ पहले हिनका टेंगारी तबियत ओए, तुझे चीर के हम ओए, रद्दी रद्दी शाम फाड़ के देंगे। रहिएगा कि नहीं रहिएगा तो कह दीजिए। फाड़। शांत रहिएगा। ए, साला साहब। ओए। एक लबज नहीं, नीचे हइये। नीचे झुका के एना नजर झुका बौआ, एकरा एक काम नीचे करू। नजर झुका एकरा के अपने बात घर छोड़े करिए। जा, जकरा घर छोड़े। बात करिए नीचे। ठीक है, तक कखनी एलै, कखनी? एखन कखन कदर होय एक दाइ घंटा। कखनी एलौ एलही गे? एलियै तऽ बड़ी बेर देखा, भर रास्ता ओकरा नहि पिए देलियै हँ, आ बाबू लऽ जाके पिया देलक। भाई एक नंबर के लहंगरा हो लहंगरा, जेना कि हमर बाप है लहंगरा, इहो लहंगरा है। भऽ गेलै कुटुम्ब हमर। ऐ कहाँ चल गेलियै? चल इधर। सबको तोड़ देंगे। चल इधर। हाँ। दाय गे दाय के। मुंह कान फूटत न सब निकल जाए सीधा। टांगा तोड़ दे दूसरा के। सात। ठीक ना है ना? ठीक है, सबक केना सिखतै? तनी साथे पी लै है। दीदी नहीं मारथिन ना। दे पहुंचे नहीं है तो पिए है कथी ले? मन ओकरा देखे हे, ठुनका से ठोर फोड़ देब हम। पर भोगिया। एते बोलै छी परदेसी आधा बात पूरा बोलै, आधा बात उगलै छी। जाना तो सुनै नहीं छी अहाँ। जाना लेके नहीं। जाओ तो लेके जाओ, मगर रास्ता में कहीं झगड़ा अरे अरे पकड़ू ना एकरा ये। जाना नहीं। ओए। पिए वाला आदमी के घरे में डरामा करे, बाहर में शांत भऽ जाए, बुझलिए ना? परदेसी। और बाहर में लहंगा रख देबै तऽ हमर नाक कटि जाय सीधा। जाना कुत्ता नहीं। के कुटुम्ब के लोग सब। कछु हम ना कहा। ऐ ऐ अहाँ, ऐ सुनिए, इधर सुनिए, मेरे से बात कीजिए। ए, तुम कौन है? कौन है? तुम कौन है? कौन है? लेके उल्टा जाओ ना। बांध के लटका दो ना बनेगी, मैं सब पता चले कौन है हम। हाँ। पकड़ू। थोड़ा सा एक चुल्लू भर पी ले छी चुल्लू। हमरा आरके अब बात के अपने बुरा- आप अथी भऽ जाइ छै कि हम कौन है, कौन है। हमरा आर के बात के बुरा नहीं मानो। अब कौन है ना, आप पी ले हकन। बनसिले ऐ, भौजी का काम करू। अभी पीने केने है, कहीं लऽ जेबै मार पीट कऽ लेतै केकरो सब। करिए हम एकरा, की करिए देखिए। दाई अभी ना जाओ ना। ऐ, चल गे चल। उ नहीं जेतै दाइ, नहीं जेतै। देखियो। ले जाओ। छोड़ देंगे, फाड़ देंगे गौवा को। चल। भय बाजेगा। कह दैया के बुझ, हम सब अइले तऽ खुशी भेलियै यऽ। कि ननद ननदोसी आयल, आब मिलजुल के सब कोई पाबनि तिहार मनाब। काल्हि चौड़चन छै, बुझ आँय, असे केना नौटंकी करै छलै से पी के? आइयो इहू ओते एनते करैया। ओ एनते करै छै, आ 2 दिन से नहि पिए देलियै छलै। कुछो कहै नहि छियै आँय? दा देखलियै तऽ पी के केना बदमाशी ये करै। सब कुछ बहुए के हाथ में, जेना चाहे तेना रखबै। आब अकेला रहै छै, मार के धऽ दै छै, तऽ हम कथी करबै? मारबो करैया अहाँके? एहन कहूँ पियकरा दिमाग मारै धल नहि कऽ छै तऽ। पर पाहुन बुझत। बुझथिन तऽ कर कुटबै एक तऽ नहि तऽ बेटी है, दुख बर्दाश्त कऽ के रहै, बुझलखिन कि नहि? छोड़ू दाइ, नहि चिंता करू अहाँ। कनिया जाउ, बनाउ खाना। केना गुहमा गिंजन कऽ कऽ चलि गेलै। गे माय, गे माय, एहनो कुटुम्ब होइ है क्या? बुझत आँय, सासुर एलै हन, सासुरमे एना घिना कऽ चलि गेलै। एहनो पर पाहुन होइके चाहिए आँय? कहियो तऽ कनि अहीं सब।